नाश्तामे हेल्दी होबऽके साथ साथ कोनो टेस्टी रेसिपी खोजि रहल छी तऽ ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। बहुत टेस्टी होइ छै, साथ ही बहुत हेल्दी छै। सबसँ पहिले एहिठाम हम मड़ुआके आटा लेलहुँ हँ एक बाटी, ओहिमे एक बाटी सूजी और आधा बाटी दही आ कनि नून पानि राखि करके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलियै। एहिके 1 घंटा तक झाँपि कऽ रेस्ट देलाके बाद आब एहिमे हम मिला लै छी 1 पैकेट इनो। इनोसँ ई नीक जकाँसँ फूलै छै। एम्हर हम एकटा इडली स्टैंडमे कनि घिउ लगा लेने छलियै, ताहिके बाद एहिमे हम कनि कनि कऽ राखि देलियै। सब स्टैंडमे भरलाके बाद एतऽ हम डेकचीमे कनि पानि राखि कऽ 10 से 12 मिनट तक एहिके कुक होबऽ देलहुँ हँ। 10 मिनटके बाद एहिके हम निकालि कऽ चम्मचके हेल्पसँ निकालि लेलियै। देख सकै छी कते सॉफ्ट बनल छै। एना कऽ कऽ बहुत जल्दीमे एकटा हेल्दी नाश्ता बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। एतऽ हम मूँगफलीके चटनी सेहो बना लेने छलियै। ई चटनी आओर सब्जीके साथमे खाना नाश्ता दुनूमे सर्व कऽ सकै छी। एना कऽ बहुत आसानीसँ इडली बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। ई बहुत टेस्टी आओर बहुत हेल्दी होइ छै। यदि रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करऽ नहि बिसरब।